अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मैथिल पुनर्जागरण प्रकाश दिस सँ श्रमिक दिवस केर हार्दिक शुभकामना। Indian National Trust for Art and Cultural Heritage यानी कि इंटैक बिहार स्टेट द्वारा प्रधानमंत्री, मुख्यमंत्री बिहार, मुख्य सचिव आदि सँ बिहारक प्रमुख विरासत भवन सब में सँ एक परिवहन भवन के संरक्षित स्मारकक सूची में शामिल करैत संरक्षित करबाक मांग कयल गेल अछि। इंटैक बिहार स्टेट चैप्टर के को कन्वेनर डॉक्टर शिव कुमार मिश्र द्वारा प्रेषित आवेदन में कहल गेल अछि जे समाचार पत्र सँ सूचना भेटल अछि कि कला एवं संस्कृति विभाग द्वारा निर्णय लेल गेल अछि कि सुल्तान पैलेस केर नाम हेरिटेज बिल्डिंग के सूची में शामिल नहीं अछि, तैं एकरा तोड़ि देल जायत। जखन कि कला संस्कृति एवं युवा विभाग द्वारा प्रकाशित पटना ए मोन्यूमेंटल हिस्ट्री नामक पुस्तक में एहि भवन के ऐतिहासिक, कलात्मक, पुरातात्विक महत्व के रेखांकित कयल गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे वास्तुकला, स्थापत्य कला, शिल्प एवं शैली, भवन निर्माण कला एवं संरचनात्मक दृष्टि सँ परिवहन भवन विशिष्ट स्थान राखैत अछि। संजय गांधी जैविक उद्यान के स्थापना 1969 में वनस्पति उद्यान के रूप में भेल छल आ 1973 में चिड़ियाघर के रूप में जनता लेल खोलल गेल छल। पटना के चिड़ियाघर के नाम आब संजय गांधी जैविक उद्यान के नाम सँ बदलि गेल अछि। पिछला बुध दिन मंत्रिमंडल के बैसार भेल छल, जाहि में 63 टा एजेंडा के मंजूरी देल गेल। एहि बैसारक सबसँ महत्वपूर्ण निर्णय ई भेल जे 45 बरखक बाद पटना के संजय गांधी जैविक उद्यान के नाम बदलि के पटना चिड़ियाघर राखल गेल। आब एहि सँ बिहार में राजनीतिक विवाद उत्पन्न भ गेल अछि। कांग्रेस एहि मुद्दा पर भाजपा पर हमलावर अछि। भारतीय स्कूल प्रमाण पत्र परीक्षा परिषद यानी कि CISCE बृहस्पति के ICSE 10वीं आ ICSC 12वीं बोर्ड के 2026 के रिजल्ट जारी कयलक अछि। हाई स्कूल आ इंटरमीडिएट दुनू परीक्षा के रिजल्ट आब आधिकारिक वेबसाइट के संग संग डिजी लॉकर, एसएमएस आ उमंग ऐप पर सेहो जारी कयल गेल अछि। एहि परीक्षा में शामिल छात्र आब अपन यूआईडी, इंडेक्स नंबर आ कैप्चा कोड दर्ज क अपन रिजल्ट चेक क सकैत छथि आ अपन स्कोर कार्ड डाउनलोड क सकैत छथि। अपने के जनतब दऽ दी जे एहि साल बोर्ड परीक्षा में 10वीं आ 12वीं में दुनू कक्षा के छात्र असाधारण रूप सँ नीक प्रदर्शन केलनि अछि आ दुनू कक्षा के समग्र पास प्रतिशत 99% सँ बेसी छल। 2026 के पश्चिम बंगाल विधानसभा चुनाव आब बंगाल आ भारत धरि सीमित नहि अछि। सात समुद्र पार मीडिया में एकर चर्चा सेहो भ रहल अछि। न्यूयॉर्क टाइम्स सँ लऽ कऽ प्रमुख वैश्विक मीडिया धरि बंगालक रण के भारतक भविष्य के रूप में देखनाइ शुरू कऽ देलक अछि। अंतर्राष्ट्रीय विश्लेषक एकटा एहन सवाल उठेलथि जाहि सँ नीति निर्माता के नींद आब नहि आबि रहल अछि। ओ प्रश्न उठेलथि जे भारत अमीर बनबा सँ पहिने बूढ़ भऽ जायत। वैश्विक मीडिया रिपोर्ट के अनुसार बंगाल चुनाव सिर्फ दूटा राजनीतिक दल केर जीत व हार के बात नहि अछि, ई सबके लिटमस टेस्ट अछि जे भारत अपन जनसांख्यिकी लाभांश के उपयोग कोना कऽ रहल अछि। बृहस्पति के सीएम सम्राट चौधरी जिला मजिस्ट्रेट आ पुलिस अधीक्षक के संग संग बिहार का विभिन्न जिला के डीजीपी के संग बैसार कयलनि। मुख्यमंत्री सब जिला में औद्योगिक केंद्र स्थापित करबाक निर्देश देलथि। उद्योग स्थापित करे वाला उद्योगपति के सुरक्षा होयबाक चाही। जँ कोनो उद्योगपति बिहार के जिला में व कोनो दोसर राज्य सँ कोनो दोसर उद्योग शुरू करऽ चाहैत अछि तऽ ओकरा कोनो अधिकारी सँ टैग करू आ ओकरा सब जरूरी संसाधन उपलब्ध कराउ। 9 मार्च 2026 सँ अनिश्चितकालीन सामूहिक हड़ताल पर बैसल अंचल अधिकारी हड़ताल के स्थगित करबाक फैसला कयलनि अछि। जनजीवन पर पड़य वाला प्रभाव के ध्यान में राखि कऽ ई निर्णय लेल गेल अछि। यूनाइटेड फ्रंट के सब राजस्व अधिकारी 4 मई के अपन पोस्टिंग के जगह पर रिपोर्ट करताह। बिहार राजस्व सेवा महासंघ के संयुक्त मोर्चा एहि बात के घोषणा कयलक। शंकर नेत्र अस्पताल के उद्घाटन में भाग लेबे लेल बुध दिन साँझ जिला मुख्यालय पहुंचल केंद्रीय कपड़ा मंत्री गिरिराज सिंह पूरब बाजार में भाजपा नेता शशि शेखर झा के आवास पर मीडिया के संबोधित कयलनि। श्री सिंह बंगाल चुनाव के संबंध में कहला जे बंगाल में भाजपा सरकार बनय जा रहल अछि। एग्जिट पोल में किछु कहब बंगाल में भाजपे के सरकार बनय जा रहल अछि। दरभंगा जिला परिषदक राजनीति में बृहस्पति दिन बहुत राजनीतिक उलटफेर भेल अछि, जखन कि जिला परिषद के अध्यक्ष सीता देवी के कुर्सी चलि गेल। अपने के जनतब दऽ दी जे हुनका खिलाफ अविश्वास प्रस्ताव पारित भऽ गेल, जाहि सँ हुनका पद छोड़य पड़लनि। आगामी राष्ट्रीय लोक अदालत आ विभिन्न कार्यक्रम के रूपरेखा बनाबे के लेल प्रधान जिला आ सत्र न्यायाधीश सह जिला विधिक सेवा प्राधिकारक अध्यक्ष अजय कुमार शर्मा विधिक सेवा प्राधिकार के सदस्य सभक एगो विशेष बैसार आयोजित कयलनि। ओहि बैसार में ओ कहलनि जे आगामी 9 मई 2026 के प्रस्तावित राष्ट्रीय लोक अदालत में ट्रैफिक चालान मामला के वृहत स्तर पर निपटेबाक लेल विशेष व्यवस्था करबाक जरूरत अछि। बुध दिन के साँझ में आयल तेज अन्हर बिहार के कारण राजनगर प्रखंड क्षेत्र में भारी क्षति भेल अछि। सैकड़ों छोट पैघ गाछ वृक्ष टूटि के खसि पड़ल। बिजली के तार क्षतिग्रस्त भेला सँ बिजली आपूर्ति बाधित भ गेल। भेटल जनतबक अनुसार नवटोल पटवारा वार्ड नंबर 12 के निवासी श्रवण कुमार ठाकुर के घर के पूरा छप्पड़ उड़ि के टूटि जेबाक कारणे हुनकर परिवार बेघर भ गेल। वर्तमान 70म शंकराचार्य श्री शंकर विजयेंद्र सरस्वती स्वामी बृहस्पति दिन सहरसा के Shri Narayan medical institute and hospital परिसर में देशक प्रतिष्ठित शंकर नेत्र अस्पताल के उद्घाटन कयलनि। श्री कांची कामकोटि पीठम के परम पूज्य जगतगुरु श्री शंकर विजयेंद्र सरस्वती स्वामी जी अपन पवित्र उपस्थिति सँ अस्पताल और कर्मचारी के आशीर्वाद देलनि। बेनीपुर के प्रधान जिला आ सत्र न्यायाधीश सह जिला विधिक सेवा प्राधिकार के अध्यक्ष अजय कुमार शर्मा के निर्देश पर उपकारा बेनीपुर के निरीक्षण जिला आ अपर सत्र न्यायाधीश सह अनुमंडल विधिक सेवा समिति के अध्यक्ष ऋषि गुप्ता कयलनि। ओ आगंतुक वार्ड, वृद्धजन वार्ड आ महिला वार्ड के निरीक्षण कय संग सीमित बंदी सब सँ संवाद क हुनका सबके रहन सहन, खान पान आ स्वास्थ्य संबंधी जनतब लेलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।